या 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 या। अरे काम चोर साहब, जल्दी जल्दी काम निपटा भी, आ नहीं तो डैड आबि गेलथिन तऽ पूरा रात एहिठाम गुजारा पड़तौ। ओहो काज करैत करैत। विजय, एकरे कहै छै बुधियार। अरे घरक लोग अहिना हमर नाम विजय नहीं रखने छै। विजय नीचा आ। Yes, विजय। की बात छै मॉम? अरे विजय जल्दी नीचा आ। की मुसीबत छै? आबै छी मॉम। हे सुन, काज जल्दी जल्दी निपटा ले, आ नहीं तो घर से बाहर भगा देबो। ये टिश्यू। आ, आ, चू, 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 ची, ता, ये, हा। ये, आ, you, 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 you. आ, टी, डी, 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 ओ, आ, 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 ए, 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 टी, टी, डी, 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 डी। ये, ये, यो, आ, आ, यो, हा, ये, ए, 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 आ, ओ, ए, यू, श, ची, ची, चू, या, यू। की बात छै माँ, किया बजेली हमरा? अरे सुन, अरे म्यूजिक क्या बंद के लिए तू? कि तोरा नहीं बुझल छौ आई माइकल जैक्सन के बरखी छै और उनके गाना सुन के हम सब श्रद्धांजलि द रहल छियै। I am so sorry, I am sorry, sorry guys, sorry. Michael sir, I am so sorry, sorry. Sir, अहाँ के फोटो टेढ़ के क देलक। एही लेल तो तोरा बजेलियो हँ हम। एकरा सबसे हम कखन से कहि रहल छी, लेकिन हमर के सुनते नहीं है। माँ, एते छोट काज के लेल अहाँ हमरा नीचे बजेलियै? I mean to से हमरा सन महान हस्ती के ई काज तऽ रुचियो कऽ सकै छलैया। कुर्सी टूटतै फेर ओकर की? की तोरा में एते मोटायल लागै छियौ? अरे दीदी, अहाँ मोट कहाँ छी? अहाँ तऽ फूल छी, उ भी गोभी के। तू चुप रह, स्टूपिड कहीं के। आ? अहाँ सबके माइकल जैक्सन की बरखी से पेट भरि गेल होतो, खाना हाँ, खा हाँ, ली हाँ, की? बिल्कुल बिल्कुल, चलू चलू हम खाना खा लै छी। और हमरो लिए निकाल ली हैं। हाँ, हमरो लिए। भोर से बाबूजी भूखल प्यासल गेल छथिन, पहिले हुनका ताबऽ दियौ ने। अरे वाह, यदि तोरा बाबू के लेल एते प्यार फूट रहल छौ तो तू इंतजार कर, बुझला तू? तखन की, हमहूँ एखने खायब, सब अखने खा रहल छथिन तऽ सबक साथे खायब ने, जे छै से छै। आब देखलही शांति प्रसाद जी के संग रह के नतीजा अब हिनको मुंह पर चढ़ गेलन, जे छै से छै चढ़ गेलै। माँ, ई तऽ नीक छै जे छै से छै चढ़लै है, डैड के अगर दुम दबा के चढ़ जेते तऽ तऽ हिनकर हालत नहीं खराब कर देथिन दुम दबाई के। प्रिया, प्रिया एक बेर शांति काका के एक्टिंग कऽ के बताना प्लीज। हाँ हाँ बताबै छियौ। भाई अपन तऽ माननाइ छै, अपन हाँ जगन्नाथ, जे छै से छै, सबके बांटू पर केकरो नहीं डांटू। अपना पास पैसा छै तो पैसा खर्च करे में कोन दिक्कत छै? अपन पैसा अपन बच्चा पर नहीं, ताकि पड़ोसी के बच्चा पर खर्च करबे की? हाँ तो बाबूजी की कहै छै, अरे पड़ोसी के बच्चा पर पैसा खर्च कराए में कोन हर्ज? की पता पड़ोसी के बच्चा में अपन बच्चा निकल आवे। दुम दबा दुम का। दबा का। अब सुन, बहुत उड़ेला खिल्ली, अब चल खेनाई खाए ले चल। गई माँ, ई तो बस शुरुआत छै, आगू आगू देखू की सब होई छै।